सामाजिक सञ्जाल टिकटक बन्द कयल जयबाक अभियान चलौने युवा सब जनकपुरधाम के विभिन्न धार्मिक स्थल के निगरानी शुरू केने अछि। जनकपुरधाम के धार्मिक स्थल में समेत टिकटक बनाओल जा रहल उपराग व्यक्त केला के बाद टिकटक बंद संघर्ष समिति में आबद्ध युवा सब रवि दिन से धार्मिक स्थल सबके निगरानी कऽ रहल अछि। ओ सब जानकी मंदिर, विवाह मंडप, राजदेवी मंदिर, गंगा सागर, भूतनाथ मंदिर लगायतक स्थान के निगरानी करऽ शुरू केलक अछि। ओहि क्रम में टिकटक बना रहल 3 गोटे युवा के पकड़ि कऽ प्रहरी समक्ष बुझाओल गेल अछि। ओकरा सबके समझा बुझा कऽ छोड़ल गेल अछि। युवा अभियानी सब मंदिर व्यवस्थापन समिति तथा क्लब पदाधिकारी के सेहो भेटने छलनि। ओ सब अपना सब सेहो निगरानी बढ़ेबाक आश्वासन देने छलनि। एहि बीच टिकटक के बंद संघर्ष समिति धनुषा जिला कार्य समिति गठन कयल गेल अछि, जकर अध्यक्ष में संजय शाह, उपाध्यक्ष में संतोष शाह, सचिव में मनीष ठाकुर, सहसचिव में रोशन यादव आ सलाहकार में पंकज कुमार रहल अछि। टिकटक के कारण अश्लीलता सीमा पार केने, घर परिवार में झगड़ा बढ़ल, युवा सब अमूल्य समय बर्बाद करैत जा रहल, पढ़ाई लिखाई में मन नहीं दऽ रहल, आत्महत्या के घटना बढ़ि रहल सहितक कारण देखबैत ओ सब तत्काल ई ऐप्स पर प्रतिबंध लगाबऽ के चाही मांग करैत आबि रहल अछि। ओ सब टिकटक बंद नहि होबऽ धरि दबाव कार्यक्रम जारी रखबाक समेत जनाबि रहल अछि। घरे मतलब 90 मतलब ओहिमे बढ़ियो चीज छै ने, यहाँ से कोई जनल है कि निमनो चीज, निमनो चीज के देखियो तो ओहिमे निमन चीज के से हमरा आगे पहले बुझे पड़ले। ओहिमे से 100 आदमी में से 90 गो खराबे है, 10 गो मात्रे नीक है, तो हम सब 90 गो घरे के देखबे कि 10 गो के देखबे, जे बचल है तकरा हमरा सबके बचावे पड़ले ने। तो जते चीज बचल है ओकरा सबके, ओकरा सबके हटले है ने, जेना यूट्यूब है आरो ओहन टाइप के प्लेटफॉर्म सब है, उ सब ओहि पे जाके अपन कला देखते। आ रहि गेलै टिकटॉक के, हमरा समाज के, हमरा सबके जे धर्म पर फैल रहल है ओहन किस्म के अथी, तो हमसब टिकटॉक बैंड करबै। आ टिकटॉक के नहि, ओहन ओहन जते ऐप छै से सब हमर मेन मुद्दा हमरा सबके कथी कि टिकटॉक, टिकटॉक के मेन मुद्दा है कि मेन टिकटॉक के कारण से एते फैल रहल है ने यौ। अभी 5 बरिस के धिया पुता के देखबी पढ़ के अभी तो कथी करत, पहले जाए त बेड पर जाए त देखी कते लाइक हल, कते फ्लो हल, कते कमेंट हल, से देखिए। तो हमरा अहाँ के पहले मेन मुद्दा टिकटॉक है, कि मेन मुद्दा सबके घर में सबके मोबाइल में इंस्टॉल है टिकटॉक, तो टिकटॉक के पहले उड़ावे पड़ले, बाकी बात अपने उड़ जते। अहाँ के हम अभी 1 लाख रुपया देब और अहाँ के खर्च करके देब, ओहिसँ 50 हजार में फर्क रहते कि नहीं रहते। अहाँ 1 लाख फॉलोवर्स कऽ लेले छी, अहाँ के शुरू से 0 लाख से फॉलोवर्स बढ़ाए पड़ते, में फर्क रहते कि नहीं, कुछो फर्क रहते। तो से है हमर सबके जे उद्देश्य है, उ जेकरा में अपने जे है ने, जेना केओ केओ कथी अपन कपड़े खोल के देखा दै है, अपन केहनो करके नाचि देलक मंदिर लाके, केओ कहलक ए कमलेश तू नहीं भेटबे तऽ मरे जबू दवाई खा के, तेहन तेहन किस्म के गतिविधि सब भऽ रहल। किछु युवा युवती सब अपन परिवार, समाज, धर्म, संस्कृति के समेत ख्याल नहि कऽ कऽ विकृति फैलाबि रहल हुनका सबके जिकिर अछि। मनोरंजन के नाम में अश्लील गीत तथा नृत्य बना कऽ टिकटक पर रखैत आयल सबके रिपोर्ट कऽ कऽ अकाउंट बंद करेबाक अभियान सेहो युवा सब शुरू केने अछि। ओ सब धनुषा जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय आ जनकपुरधाम उप महानगरपालिका में किछु दिन पहिने ज्ञापन पत्र समेत बुझौने छलनि। ओ सब मधेश प्रदेश के 8 जिला के स्थानीय तहिना जिला के प्रशासन आ प्रहरी सबके ज्ञापन पत्र बुझबैत आबि रहल अछि। ई अभियान मधेश के सब जिला में चलि रहल अछि।